कीरा आ बोल केना भागमे। अरे अरे की हेले यार, बोल बतेबे तब ने, एकरा कहना पकड़ि रहल छै। एक साल से हमरा 10 रुपया नहीं दे रहल छै। हैं? एक साल से 10 रुपया हमरा नहीं दे रहल छै। एक साल से? तब? अच्छा अच्छा रुक, एकरा एकरा टी शर्ट छोड़े ना हम, रुक एकरा टी शर्ट छोड़ ना। एकरा पूछो, एक साल से 10 टका लेले छै, अभी तक नहीं दे रहल छै। हाँ रे सही 10 टका लेले छै। पागल छौ किया, अते तक पैसा ले छियै, देले नहीं छियै, एकरा 10 टका पचा लेबै। अरे अरे ये कही रहल छौ नहीं पचेतो तोरा 10 टका। सुन ना, एकरा जिम्मा में अखनी नहीं छै, ये कहाँ से तो हैं झूठो लड़ा झगड़ा करे छै, रपटी रहल छै। चल। अच्छा ठीक छै, अभी तऽ मेरा छोड़ी देलियै, लेकिन एकरा कही दियौ 10 टका दे देले। अरे दे देतो यार, 10 टका तोरा दे देतो। सुन है ना, ये नहीं देते तो हमें देबो तोरा 10 टका, समझल ना? ओते की आपस में लड़े झगड़े छै, लोगो की कहते यार गाम में कि 10 टका लिए लड़े झगड़े छै, वे रपेटे छै गाम में। हे यह सब दिमाग रखे छै। आ तो कहने दै छै एकरा 10 टका, 10 टका तोरा पूरा नहीं छौ की रे? अच्छा ठीक छै, कहलो ने तो दे देबै पैसा। सुनलै ने? हाँ। देखला कहलको ने दे देतो 10 टका, टेंशन नहीं ले, समझल ने? ठीक छै, ठीक। ठीक छै चल। लड़ते आ रहे छै हरदम। अरे नहीं यार। देखा तरबूज बेची रहलो छै, कते लाल छै यार, भूख लागलो छै, तरबूज खेतियै ने? हैं? सही हो, तरबूज हमरो यार। जीव हस पानी गिरी गेलै, कते अच्छा लागै छै तरबूज देखै में। पैसा छै कि नहीं? ए अमर पाली, तोरा पास पैसा छौ? नहीं। नहीं छौ? की रे तोरा जिम्मा में देखने रहियो काल खुना 20 टका, हैं की करले? देखला 20 टका, ला हमरो 10 टका, ला ला जल्दी ला हमरो 10 टका ला। वह दिना वही दुकान में बैठी के नहीं दाल मर चूरा खेले रहो, वही में खर्चा भए गेलै। कहिया दस तो दाल मोर चूरा खेले ने कल खुना रे? वही दिना नहीं खेले रहो वही दुकान में। अच्छा रुक, हमे कोनो दिमाग लगबै छियौ, सुन ने, जाइ छियौ दोकान वाला के पास, एक बार ट्राई करे, ठीक छै? या या हो दोकान वाला हो, कन्ना छौ? हाँ की बात छै बोलो। ई कह रही हूँ, ई तरबूज कै टका किलो दै छै? 20 टका किलो छै। 20 टका किलो छै। अच्छा एक बात बोली हूँ, पैसा जिम्मा में नहीं छै, 1 किलो तरबूज नहीं देबो? उ सब उधर पुधर नहीं होइ छै, जा पैसा लेके आबो तब ले जो 1 किलो तरबूज। नहीं देतो यहाँ उधारो, सुन ले, हमें सोचलिए उधारो दे देतिए, कल खुना कोनो जोगाड़ लगा के पैसा दे देतिए, समझल? चल कोनो दोसरा भाई लगे। चलो चलो चलो। है। अब केना भाई लगते यार तरबूज खाए के? हैं? अरे हो, हमरा पास एक आइडिया छै। आइडिया? हैं? सार के हमरो पास एगो आइडिया के सिम कते दिन से छै, नेटवर्क एको रति नहीं पकड़े छै। जियो के लाइले सिम, जियो के उ बढ़िया चलतो, आजकल बढ़िया चले छै। अरे अंबानी के नाती, हमरा पास प्लान छै, प्लान। प्लान? अब हम प्लान पर जाइए तरबूजा खाए खातिर, हैं? यही इज्जत रही गेल छै, हम अब प्लांटो पर काम करिए, सीमेंट ढोइए, हैं? हाँ हाँ तो सही कहे छो। हैं, ना बोले छियै सही? हाँ, एकरा एकदम समझा सही दे। कहे छो तो। देख तोरा सब तरबूजा न खाए छौ? हाँ हाँ तरबूजा खाए छी। चल चुपचाप हमरा संग, हमे कुछ कहाँ? बोलबा नै। कहाँ चल, चल। चल, चल। हैं? कन्ने लग तो यहाँ रे। चलो देखो न कहाँ ले जाइ छै। छियो। हाँ, बोल। बाप रे, कहाँ से दिमाग आनले छै बाप। ठीक छै, चल पहले घर से बोरा ले लेबै। चल, चल। चल। जा। ए वहाँ छो खेत वाला देखे औहरी में। हाँ बोरा निकालै छी। जल्दी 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 छी। दे। जल्दी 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 छी। ओ धरफड़ी में बैठो नहीं। जल्दी आ। बाहर निकलो दुकान वाला, आबो भुट्टा तोलो। अब आबो जल्दी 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 जल्दी। कते बटखरा छै रे? 1 किलो के? 1 किलो छै। ओ ना कथी देलक? मछलियान रहना चाहिए ओहिमे, ओते पसंद लै छै। एगो भुट्टा आयल हो 1 किलो में। अच्छा अच्छा चल जल्दी तौल, हमरा पास टाइम नहीं छै। ले चढ़ा जल्दी से। हाय हाय देखो डंटी भी मारै छौ न। अरे मारे अंधेरी है ते कोनो अपनो घरक खेती नहीं है। ये नापिन रहलो छोड़। अरे साइज ना पैछी हम्मे। अच्छा पासान कते लै छौ देखो न, डंटी कते मारै छौ। हां कते भुट्टा हेले? हां 3 किलो हेलो। 3 किलो केटका भुट्टा लो? 10 टका। 10 टका कते ले? 30 टका। हां हां चलो 30 टका तरबूज तरबूज दे दे हमरा से। एक आदमी खेलो ई 30 टका सोल भए गेलो। 30 टका कितने गो तरबूज देलखुन हां? एक त अपना सब चोरी करी के आनै छियै आ ऊपर से ये डंडी मारी लेल। चल चल कोना बैठी खेबै जल्दी आ। देख लो हमरा आइडिया कते बेजोर काम हां करलकै। सही काम करलकै। मिट्टू कते लाइ जा काल फेर जबे। है न बड़ी कोना भग जनी। जा एक बेर काल फेर जबे है न। काल फेर जाइ छै। काल सही कहने कालो जेबे सुन ना, जिमा में पैसो नहीं छै, यही ना भुट्टा चोरा चोरा बेची खाइते रहे भरी सीजन। रुक देख कोई नहीं छू नहीं, चल चुपचाप जल्दी चल, आराम आराम आराम। ये छोटा छोटा भुट्टा रहे काल खनो आयु ने चल आयु ने धीरे धीरे बोल ना, हल्ला कथी करे कोई नहीं छो आई खेतम सुन ले, कोई नहीं छो खेतम मजा आते है। जल्दी काम बोरा निकाल जल्दी, एकदम आराम से छी निकाल। हम बढ़िया छी एकदम, आज बोरा भरी के ले जाना छै। आ खेतो वाला नहीं छै एको रत्ती ने। चल भर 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 जल्दी भर। ओ यार मजा आते है, कोई दिक्कत नहीं है। आज बड़ा भरी नहीं जे नहीं होते वो लगे। हां चल जल्दी। हां तो सब गोटी ने भुट्टा मिलते ना मिले ना नहीं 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 बड़का बड़का भुट्टा छै। हैं ई कोन चीज के है? जल्दी जल्दी छिलो। कोन चीज काटे इसका पारन रे है? ई पोखरी में कोन चीज काटे छै देखत? पिपरी पिपरी है। हैं पिपरी है ए लोहा रंग के लागे छो रे। हैं की लो रे की छे रे? ओ तेरी बहन की लग जोए वही सब ना कोना कल खाली कर ले छै नहीं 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 बाबू हमें सब बाप नहीं से छियै। दुश्मनी ले जब जाना छै ई क्षेत्र हमर छिके हैं ई क्षेत्र के मालिक हमे छिके हमरा है खेत में चोरी मारे दियो नहीं बाबू नहीं बाबू क्यों? हमे चिल्ला छियै खराब खराब चल चल जा चल के चल चोरी करे चल भाग भाग ना कोई बता बता मारे क्यों बाबू मारे दियो नहीं बाबू बता नहीं बाबू नहीं बाबू आब चोरी नहीं करबै बाबू की करल नहीं बाबू बाबू अरे आब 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 चोरी जल्दी नहीं बोल। नहीं करबै बाबू हैं? नहीं नहीं करबै की आब करी? नहीं करबै आब नहीं छोड़ दो छोड़ दो हमरा मारे दियो छोड़ दियो नहीं बाबू मारियो नहीं हाँ? नहीं बाबू नहीं मारियो नहीं फिर बाबू चोरी केना करल हैं देखे जा हम लोग किसाने ने छिके हैं ए ए आओ जा कराओ आब कहाँ ले जी हैं जेबा मां आब चोरी नहीं करबै बाबू नहीं करबा नहीं नहीं बिल्कुल नहीं चोरी करबा नहीं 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 बिल्कुल पहले ने उठा बैठा कर उठा बैठा कर अहाँ करै छियै बाबू सब के ले जबो गार्ड लगो पंचायती अभी बैठे हो तेरो बाप पूछे दे जल्दी ओए और स्पीड में ए करो करो ए कर जल्दी करो चल कोई अगर भाग गया, तोरा मार देबो नहीं बाबू नहीं कोई भागलो नहीं बाबू नहीं भागू हाँ किसान भाई यहाँ तीनों केना केना भुट्टा चोरी कर ले छै तऽ देखो मुखिया जी ए 2-3 दिन हेलो जे मकई कटलो ए शाम के देखलिए ने तऽ हमरा खेत में यानी कि कोनो पर भुट्टा छिलल रहे ओकरा दोसरी दिन बाद बगल वाला मकई में बैठी के हम पहरा दे रहिए वही ठोस देखलिए जैन ठो यानी कि भुट्टा यानी कलको डेट में चोरी एलै वही जगह यानी कि दोबारा चोरी करे लए भिड़लै वही ठोस देखलिए तऽ एकरा से पकड़ लेलिए की रे एकरा खेत में भुट्टा चोरी करे कहने गेल रहे मुखिया जी हमे एकरा खेत में चोरी करे लए थोड़े गेल रहिए उ तऽ हमे तीनों गेल रहिए लो रहै ले अरे वही भुट्टा छिलनी हेलो नहीं छै जाइ छै लोड़ै लए मारि दियौ दियौ टेंगर ठीक हैं थमो थमो प्रीतम भाई तुरंत हिसाब भेजते पर एकर तीनों प्रीतम भाई तोरा भुट्टा कते चोरी होलो छै लमसम लगभग 5 मन चोरी आयल छै भुट्टा एगो खेत के ने कोने सुन के देले छै यहाँ से 5 मन भुट्टा चोरी कर ले छी अपना सब देख के बड़ा चोरी कर ले छी कोई और त नहीं चोरी ले छी कोई और चोर त नहीं छै अपना सब रंग के अरे चोरी और दोसरहुन करना हेतै ओकरो नाम अपने सबके लागि रहल छै पकड़ान गेल हैं यही लिए हैं? आइडिया तोरे ने रे हमे की पकड़ाइए जेतै हमे जोन रहिए पकड़ाइए जेतै, वएह सब भुट्टा चोरी करे वाला आदत दै छै आब देखै एठा मार लागतो की हेतो नहीं हेतो मारी गू निकाली देतो की करू 50 करा दे सुनो प्रीतम भाई एकरा तीनों गार्जियन लगन जाके तोरा भुट्टा के भरपाई करवाई दिल जेते अच्छा पंच किसान और ये समाज में दोहरा के एहनो काम नहीं हुए वो के लिए एकरा तीनों 50 कोड़ा मारल ए करिया याओ याओ मार तेरा 50 कोड़ा बुरा काम के बुरा नतीजा।